अरे सुना ना। हाँ बाजस ने। कहलिया की? हाँ। मुल्का बैगन फरले ना अपना? हाँ से कुंटल बड के कुंटल बेचला ना। हाँ। ए कहलिया की ई बाला आर पिन्है छियै ना फूटि जाइ छै, मुल्का पैसा लगै छै। फूटि जाइ छै? हाँ कहलियै तऽ की? बैगन मुल्का बेचला। हाँ। दुनू हाथ में ठक्का बनैतियै, एकटा घर में हौसली, बेटा बेटी के बियाह करतियै ने तऽ हमरो मन होइए, सेहनता लगैए पिन्है। अच्छा ठीक छै, तऽ एकदम अहाँ बना लेब। कते बैगन बेचलक? अरे, कते आराम भेलियै हम बाड़ी पर। अरे एबरी जे छै ने बड फड़ल छै। अच्छा ठीक छै ठीक छै। सुनू ने, तऽ हम जाइ छी खेत पर, और पहिले जाइ छी कनि एकटा काज यऽ, ओहिके बाद खेत पर जायब, तब अहाँ चलू खेत पर। आ उ काम जे छलै से कए के एल हँ? नहि नहि, उएह काज ले जाइ छी। बिसरि जाइ छ? ओ जाइ छियै उएह काज ले। जल्दी उ काम कए के आब। तब हम खेत जाइ पर छियै जइयौ, तब कोइ कनि कुल्हा फुकबै, भनसा नहि भेल छै। आ कनि खेतो देखने कोइ बैगन तैगन आर नहि तोड़े हेतै, हम जेबै देखै लए। जाउ हाँ। जल्दी जाउ, काम कए के आब जल्दी। जाइ छी बिसरि जल्दी, जाइ। बुढ़िया के कोनो रेडी ठीक नहि लेता आ, जल्दी घड़ी। आयब। एबरी तऽ हम कारा बनेबै, उ बैगन बेच के आ हौसली बनेबै। जाइ छियै भनसा कए लेबै, खा लेबै, तब जेबै खेत देखै लए। पता नहीं कहाँ चल गेलखिन, नहीं गेलखिन। कभी दिलिए हम 200 रुपया कि सब्जी उब्जी नहीं है का कुछ लेके आवे, सब्जी तक ला लऽ के नहीं एलै। कथी हम खाना बनैये, एतेक लेट भऽ गेलै। आ कभी हम बड़ी बजे देलियै पैसा कि अहाँ जाइ छी मार्केट तऽ कनि पैसा दै छी जे सब्जी लऽ के आयब। आइ की करे लगलखिन, नहीं करे लगलखिन, पिए लगलै कि जुआ खेले लगलै कि कतौ चलि गेलै, से नहीं हमरा समझ में आबै। कहाँ अबै छै, अभी तक ला नहीं अबै छै, अभी तक खाना नहीं बनेलियै, अभी तक नहीं एलखिन हँ। कथी खाना बनबियै नहीं बनेबै, हुनका कनको फिकिर चिंता छै कि घरे खाना बनलै कि नहीं बनलै, खेलकै कि नहीं खेलकै से। आइ आबऽ दही, हमहूँ नहीं बनेने छियै, खेबो नहीं करबै। दुइये दिन जहाँ हिनका उपास रखलियै ने, अपने लाइन पर आ जेतै, सब जो आवाज आ नसबाज उतारि देबै। भूखो लागल, अभी तक हम कुछो नहीं बनेलियै। ए सुनू ना। की भेल? आ गेली यहाँ तारे दारू पी कऽ? दारू दारू कहाँ पिए छलियै, कनि कथी खाय लेलहुँ ने, करै भूख छलियै? लागि गेल। खाय ला कथी बना कऽ हम रखने छी? अहाँके कहली कि 200 रुपया लियौ आ सब्जी लऽ कऽ आउ, आ नहीं लऽ कऽ एलियै हन, हम कथी बना कऽ रखू? पाइ तऽ हम जुआ में हारि गेलियै, खाना नहीं बनौलियै। कहाँ से बनेबै, कथी बनाउ? खाली भाते बना कऽ राखि दियौ? भातो तऽ बना लेते तऽ नून संगे खा लेतियै ने। नून संगे खा लै छी, डेली डेली हम नूने संगे खाइ। ओते हम 200 रुपया कहिया से जगा कऽ रखले छली कि देली अहाँके कि जाउ सब्जी लऽ कऽ आउ। एते दिन से नूने नूने खाइ छी, अभी तक हम नूने खाउ। आ सुनू ना। हाँ। अहाँ जाउ, अहाँ खाना के तैयारी करू, हम तरकारी लऽ कऽ अबै छी। अभी जाइ छियै? अरे तखन एकटा काम में बिजी भऽ गेल छलियै, बुझलियै? गेल छलियै 200 के 400 करै लए, नहि भेलै, आब करबै कि ओहो चलि गेलै। खैर हम तरकारी लऽ कऽ तुरंत अबै छियै। तऽ जल्दी अबै ना। तुरंत अबै, अहाँ खाली चूल्ही पजारू ने, हम you गेलहुँ you एलहुँ। तऽ जाइ छी हम, दालि भात बना कऽ रखै छी, जल्दी लऽ कऽ आउ, हम तरकारी बनाएब। अच्छा जाउ जाउ, अहाँ बनाउ तऽ। हाँ जल्दी आइ। पाइ तऽ सबटा हम जुआ में हारि गेलियै, पैसा तऽ छै नहि, की करियै? एक उपाय छै, छेदी काका के खेत में बड बैगन छै, किया ने ओकरे बैगन आइ चोरा के आनि लै छियै, दऽ देबै कनिया के, कहबै जे लिअ सबटा पाइ के तऽ हम बैगन खरीद लेलहुँ। ठीक छै, जाइ छियै एहि बुढ़बा के खेत में अथी करै लए। बुढ़बा नहि छै, ई बुढ़बा के सबटा बैगन आइ हम तोड़ि के लऽ के चलि जाइ छी। तऽ पुतला छी। सबटा ई बैगन एहि बुढ़वा के तोड़ि लेलियै। आब जाइ छियै कनिया के देबै, कहबै लिअ कते तरकारी छै। एहि बेर तऽ अरे ई तऽ लगै छै सबटा बैगन ई तोड़ल या काते काते। ये तो लटकल लटकल घौचा सब रहे, कहाँ छै एको गो? अरे ई तऽ लगै छै बीचो सबमे सबटा बैगन तोड़ि के, ई लगै छौ ई बुढ़िया के काम छियो। ई सबटा बैगन के तोड़ि के आ ई अपना बेटी लग भेजलको हन, बेटी लग। बाप रे बाप, कतेक हम सपना सजेने रहूं कि हम ई कीनब ऊ कीनब आ कुछ पैसो रखब, आ ई सबटा बैगन के बेच के आ बेटी लग पहुंचा देलक आ चोरा के राखि लेलक। आ आबे दै छियै ये मार लाठी जाय डार के नहीं तोड़ ढलिए ता फेर कथी ले। आ आबे दै छियै बुढ़िया के। आ आबि रहल छौ, आबे दही आइ। आ तू ये उमर जा, उमर जा, एमर जा, एगो बाबू, एमर जा, एगो बाबू का एमर जा, हम कथी के जा रे, सुना ना, एमर जा, सुना ना, कहै छौ एमर हमरा बारे से कथी के जा? कथी कोन के लिया? गलती? हाँ? हमरा बारे कोन से ना। गलती? नाक महक बनायब, नाक महक बनायब, नाक महक बनायब, नाक महक बनायब। हाँ? छोड़। अरे सुना ना, कथी ला मारे छै? लाठी छोड़। तोरा एते रिस कथी के लगल छै? कथी कह के? ने, हमर कोन गलती सबटा मारे छै? बैगन जोड़ के, बाप रे बाप, एते हम एकरा बेटा नहीं पोसने रहूं। सबटा बैगन तोड़ के चोरनी आ बेच लेलक सबटा। आब तो लगैया ऐसे हमरा रेडियो के दाम नहीं पूरत। एक साल से एके गो कुर्ता पहिनने हम छी। एक नहीं बैगन तोड़ना छै, नहीं हम बेचना छियै। अभी के बेचल के कतऽ गेलै एते बैगन? हाँ बता। हम कई गोटा बैगन बेचलियै ने तोड़लियै। फेर झूठ बोल। एना सुना ने, कोन लाठी। क्रिया किया बने मारा हमरा? शपथ छोड़ दे। तोहर शपथ कहै फिर छियौ। हमर शपथ, फिर हमर शपथ, हमर शपथ। नहि हमरा बेचलियै, विश्वास करे तऽ हमर शपथ खाइ छै जैसे मर जात है। नहि तऽ ककर शपथ के? बैगन के गाछी पकड़ के कहै छै रे, हमरा बैगन के गाछ नहि के मारे, अपन शपथ खा, नहि अपन मारे। शपथ खो, अपन शपथ खो, अपन शपथ खो, नहीं तो एक लाठी में देबो हम। हे, बैगन के गाछ पकड़ के कहै छै, हे दिनकर बाबा, हम बैगन नहीं तोड़लियै, नहीं हम बेचलियै, नहीं तोड़लियै। नहीं तोड़े बुढ़वा छौ। मारे छै हमरा, तू देखिया एक ना दे। तब ई के तोड़लकौ सबटा बैगन? के तोड़लकौ? हाँ, सहिए में नहीं तू तोड़ले? नहीं तोड़ना चाहने, हम बेचना छियै बैगन, मारि सच देलक। बोलै छ गे? साथे साथ में दिनकर बागी क्रिया के लिए झूठे कहै छै बूढ़ भए के हमरा बैसनो गए। तब तऽ लगै छौ हमरा एक आदमी पर शक छौ। एना सुना छै। हाँ। देखा बुझा नहीं लगे छै या डंग बा लगला हमरा। सुन, एहि चोर के हमरा पकड़नाइ छौ। लगै छौ ई कोनो चोरवा लए गेलो हन चोरा के। मुलका बैगन रे, साचे हाँ। नहीं छै। आइ 3 साल पहिले एनाहिते चोरेने रहे। दू दू लेकिन ओहि क्विंटल बैगन छै। ओहि बेर तऽ पकड़ायल नहि। सुन, तू एतऽ से जो केम्हरो नुकायल रही है। हाँ। परकल बिलाइ छै, ओ एबे करतै आ हम एनाहिते पुतला नहीं खराब भऽ जाइ अपन छियौ। अपन बन मानुक छै, मन बन मानुक। हमहूँ बनमानुक इहो बनि ने देखै छलै। सुन ने, हमहूँ बनमानुक बनि के खड़ा भए जाइ छियौ और जहाँ ओ औतै बस दे लाठी, दे सुना लाठी। ना। हाँ। ई पैर कलहा छियै। हाँ, 2 सुन। क्विंटल बैगन रहे, एकदम से गाछी में सम्हरै नहीं छलै। सही बात के नहीं बाप रे। तऽ बचिए टा जे बड़का बड़का सब तोड़ि लेलकै सबटा। अगे हम तऽ एते सपना सजेने रहूं, सपना हमरा डाका दऽ देलक डाका। ए, गाछ में ए मुनकर 1 किलो होइ छलै, एकेटा डारि में नहि छै। हमरा हम कहै छलहुँ कि हम कहै छलहुँ जे जे पैसा के कुछ जोगेबो करब। हमहूँ कहै छलियै टोका बनाब और हम हौसली। अपना रूप सुनैल के किछु कीनो देब आ हम तऽ कहलहुँ तोरे चोरा लेलको। नहि तोड़लियै। अच्छा सुन ने, सुन, ओतऽ जे छौ ने हाँ। माथा में पहिने वाला किछो नहि लिया। हाँ। ओतऽ सुन ने, ओतऽ एकटा अथी रखने छियै कपार में पहिने वाला, देखी के किछो नहि लिया। हाँ, तऽ एते सोचल नहि, अपने धान में हम अपने चोर हेबा, तू जे मारऽ लगला आ बुझ बिन आ बुझले एक बेर जे चोरा के बेच लेने रही छोड़ि मुरई, देला हमरा आ लाठी। मुरई नहीं, एक बेर चोरा के बेच लेने रही, ताई हम कहलियै ई बुढ़िए चोरा लेने, जो जो। पूरे चोरा के बेचने रहियै, एकटा साड़ी लेने रहियै ताहि दुआरे। तऽ हमहूँ तऽ ताई नहि सोचलियै, एक बेर के लोक एक बेर हम नहि चोरी मारियै, करे। हम जाइ चला। हम जो जो जल्दी ले लिया, हम आइ नहि छोड़बै ओकरा, आइ तऽ पकड़े के रहबै आ सबटा बदला ले लेबै, खाली तू एक बेर पकड़ा जो। मारे लाठी से नहीं अथी कऽ देलियै तऽ फेर कथी ले आइ खाली उ पकड़ा जाय तऽ आइ ओहि चोरबा के बाप के बियाह पिटिया संगे नहीं करा देलियै तऽ हमरो नाम छेदी लाल ने मारलो आबि गेलै। हमरा लड़लो नहि अब फूलि गेल हलो चुप हमरा बैगन के लहर आबैया आ तोरा एक सटका लागि गेलो तऽ कैसे फूलि गेलै फूलते ने धले सटका दए देलहुँ हाँ आइ ओकरा पकड़ के रहबै समझले पैर कल छै सब दिन पैर हमर कल बैगन छौ। तोड़ि तोड़ि लए जाइ छै तू ठीक से रह आ ओकरा बाप सब बियाह करा दिया नाना गाम का पड़ा देखा बेटा आइ रुक ने मार खेने छियै हम बैगन गाछी हाँ सुन हाँ हम एते खड़ा भए जाइ छी एना के अथी बनि के हम बोल मानू वन मानुक हाँ, बनि के बनि जा। पुतला बनि के पुतला ओ बुझतौ कि ई तऽ पुतला छियै हाँ। परकल बिलाइ फेर औतौ फेर पकड़ के रगड़ रगड़ के घिसिया घिसिया के छठी के दूध राति याद करा दै छियै ओकरा छठी राति के दूध पिलाए बकरा देबै एकदम नबो सुन। निकाल देबै तू हो चोरा रख तू हम चोरा नुका रख। नुका रहै छी। जहाँ आवाज लगेबो हम एतऽ चोर है। नुकाइ छी हाँ चोरा चोरा हम एतै रहै छियै और हम नुक रह ओतऽ ओतऽ हम तऽ हाँ। और में रहै छी हाँ सुन ई बाजार खसुआ आयल हमर बैगन के तोड़ के लए जाइए हाँ वो आब आउ बे करतो चल देख बुढ़िया ठीक छियै आउ हाँ हाँ ठीके छ आ ओहिना केना रह पुतले दोकान लगबो जहाँ कते पुतला छै जहाँ आवाज लगेबो डोरी है आइ भरि दिन भूख के प्यासे एतै रहबै आइ आइ छेदी काका के बैगन बेच के आ जुआ खेलबै सबटा बैगन तोड़बै आ जुआ खेलबै आँय पुतला तऽ ओतऽ चलि आय एतऽ चलि एलै अच्छा ठीक छै पुतला अपना जगह पर छै ने पुतला से हम डरे वाला केतबो पुतला दऽ देतै तऽ हम एहिसँ डरे वाला छियै आँय आ पुतला तऽ हेलमेटो पिन्हने छै बैगन तऽ भऽ गेलै अब बियाह साथे हेलमेटो भऽ जेतै ओकरो बेच के सबटा पाइ जुआ खेलबै मजा से जुआ खेलबै आ जीत लेबै सबटा पैसा की रे चेदी काका तोरे वेट करे ले आयल चलिया हमरे भेंट करे आयल छलै के छै के छै हम दौड़ के बुढ़िया दौड़ हे गो दौड़ सबटा हमर बैगन ले के चलि गेल बाप रे बाप सबटा बैगन सबटा बैगन आब नहि छोड़बो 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 भैया हमने तोड़बोगे बाप रे नहीं गए नहीं तोड़बोगे हम बेटा नहीं तो पोसने रहो बाप रे बाप, सब बैगन बैगन के आइ खातिर हम अपना रूप भैया हमने तोड़बोगे चल रे चल बाप रे चप्पल रह गेलौ ना फेकना चलो फेकना फकना रहा हाँ हम तो अंधुन मारे मना रहिए मारे में रही हाँ चल आइ घर पर जाके हाँ आ ओकरा बहू के कहै छियै चप्पल देखा देबै हाँ हे देखा है ना एकरे भेज ओकरे अंगनो छौ हे बैगन देखा है जतेक बैगन तोड़लकै ओतेक जुर्माना लेबै लेबै सब दिन यहाँ तोड़ के ले गेल छै हमर बाप रे बैगन बाह चल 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 चप्पलो पकड़ेलै ना चल ओकरा घर भेज पर चल पकड़े हाँ दू गोरा के देखा देबै हाँ सब बैगन हमर कुंटल के कुंटल यहाँ तोड़ा के लाबै छला जुआ खेल चुपचाप अगर पूरा बैगन के दाम दए देलकै तऽ ठीक छै नहि तऽ जे नहि से ओकरा करे जे के ने छै से उचार उचार के पंचायती करबै चलो ना हाँ छोड़बै नहीं नहि सुन ना अगर मार खेलिए चुपचाप हम कहबै बैगन खाती चुपचाप दऽ देतै तब तऽ ठीके है बैगन के दाम सब बैगन हमर ओरा देलकै गो मुंह के लगै छै चोरबा के घर में खाला ढुकल है अपना घर में झोली उड़ल है बाजार खसुआ। आओ जल्दी आओ जल्दी। झोली उड़ल है, हाँ। उड़ल है। चोरवा आय। आउ के उपे चला आने चला रहा। गेलो चोरवा। हाँ? तोरा घर में या उपे आने रहा। हाँ। बच्चा खसल रहो ओते कमेल को ढेरी में की भेलो? हाँ? ये की भेल कथी बज्जर खसा कथी भेल? की बात बाजू फेर ना। फेर तोरा गाड़ी बज्जर यहाँ। खसो। हे बुढ़वा ज्यादा चांका नहीं हमरा। जाने देखै छै ए, लाठी चोर, उला- चोर, चोर। देखी उल्टे चोर अरे, पकड़ा। तोरे चोर कोचवाल का डाट। ये छे चोर कथी के चोर कथी चोरा लेलिए हम तोहर? बैगन तोर बैगन घर हमर वाला चोरा चोरेल को लेलको। गे, फेकना चोरेल को तोर घर वाला। हमर घर वाला हमर हाँ। बैगन चोरा चोरा लावे छौ सब दिना चाटे छी रिन्है छी आ अड़ोसियो पड़ोसियो के बांटे छी मुँह में चाटे ये छी। बुढ़िया बाप रे। समय पागल भ गेले ह की? हाँ। हमर घर वाला ऐसा तो दुनिया में कोई नहीं छै, हमर घर वाला कोई चोर। नहीं छै घर में। हाँ, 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 कोई चोर नहीं छै। हो तो तोहर खानदान कोई चोर नहीं छै। हमर घर वाला के चोर फेर नहीं बोले कहिए। हे, चोर चुप बोले जोर से। अपना चोर कनिया चोर मनिया हमरा बाजै घर वाला के चोर नाम बाजै छै केहन शौक बाजबा सँ। नहीं तो कथी? केहन शौक सँ बाजै, लाज नहि होइ छौ गे। तोरा नहीं लाज होइ विचार नहि छौ, छौ। तोरा नहीं विचार छौ जे हमरा एको दुआ के रत्ती। चोर नाम ओते लगबै बैगन छै। चला छौ, बाजै बैगन केहन चोर। भाग खसिया। भागना में से कहि दियौ। गर्मी केहन या घर कहाँ वाला के घर, कहाँ घर दुआर है, कहाँ जगह घर है, वाला कहाँ के नहीं। मुँह से अब यार छुछुनर में मोटा फेर तो तोहर छुछुनर सन। हाय। ये बुढ़िया, हाय। कथी चुरा लेलको हमरा ए, घर? देखै कथी चुरा छियौ, लेलको? बता ई के ए, ई देखी, ई केकर ककर छियै? छै? ई बैगन जे हमर बाड़ी केकर में छै बता? चोरेल को आंगा में लैत रहो उ तऽ हमर बुढ़वा देखलक बता ई केकर छियै? आ ई हेलमेट हमरा पुतना बदन आर ये बन मानू पर से लेलको। आ ई चप्पल ककर छै गे? ई बता ई चप्पल ई केकर चप्पल छियै? ककर छै? ई हमरे घर वाला के चप्पल है। हमरे घर वाला के ई चप्पल हेल छै। के मार आ, मारल बैगन लोक के खेत में खेत में घुमै छै। घर छेड़ेलियो। हे मैया कैला मारलियै अहाँ तऽ? तेहन कैला मार मारलियै? मारल लोक कुहवा बैगन में। तोड़ तोड़ के लाबै छल। गे माय गे, हाँ? की हिनका फुरल जे चलि गेलै चोरी करे? एक दिन से तब नहि, उनका कए दिन से शौक हमर से बैगन बजै छी गे, शौक से बजै कए छी। दिन से हमर हमरा बैगन नहि तोड़ के पता लाबै छलै है। मैया, हम नहि जानै छलियै कि हमर घर वाला एहन कर्म करतै, बुझलियै? एहन करम करबै एक नंबर के जुआरी आर छै। गे तोर घर वाला गाड़ी हाके छौ, हेलमेट लेने रहो हमर, हम पुतना पका खेत में का हे देने मैया, रहियै। बाबूजी गोर लागै छी, ककरो नहि कहबै, इज्जत वाला सवाल छै। इज्जत नहि वाला ककरो कहबै। सवाल है तऽ हमर 5000 रुपया के अथी बेच बेच के अथी जुआ खेल के हारलको आ ललको सब हमर पाइ बैगन ओतऽ दऽ बेच दे। बेच घर आश्रम चलबै छलो, चाटै छली रिंग रिंग हाँ। झबुआ तरुआ बना के केन चटगर लग छलो, ओ चाटै हमरा छली। कहै छलै कि हम खरीद के लाबलियै, हमरा की खरीद पता के कि चोरा के लाबै लाबै बेच छै। के जुआ खेलै छलो हमर बैगन आ बेच ओहि के। खातिर हम मैया, बुढ़िया के तेहन कटाय के मारि देलियै। मारलियो हमे जे बुढ़वा ढर ढर छेड़ेलियो बैगना आ खेत में। गेलखिन कतऽ? कहियै या बैगना खेत भागल जाइ छौ, भागल छौ कतऽ ने कतऽ। हे मैया हे, गोर लागै छी, हाथ भागलो। ककरो नहि कहबै मैया हे, नहि ककरो 5000 रुपया पहुंचा हमरा दिहे, नहि पहिने तऽ जेल 5000 हेतौ से करबो। रुपया चुका। आय चल बुढ़िया चल। तकर बाद छोड़लो दुई गोरा के तोरा दुआर पकड़ लाबो एठिना घिनेबो। हाँ। चलो। नहीं अथी के काज हेतौ तऽ हमर कहबै। पाँच दऽ दिहे। जाओ जाओ अहाँ तऽ दुई गोरा के ले के तोरा दुआर हाँ, पर से लेबो। मैया हे, समझ नहि गेलियै। कर मैया हे, गोर हमर लागै छी, 5000 रुपया हाँ, चल चल नहीं तऽ चल। एते तऽ हम कहबै हे भगवान, ई केहन भऽ गेल करफुट्टा टटीबा देखी तऽ। हम कहै छलियै कि झूठे के चोरी के नाम लगाबै छै तऽ सहिए में चोरी कऽ के एलै हन। हे भगवान, केहन बजर खसुआ टटी डब्बा भऽ गेलै। आ गेलियै हाँ। हाँ। की कहलियै हन ई चोरी? आइ बजाउ। कतऽ चोरी केलियै? कतऽ चोरी केलियै? आ, किया गेलियै ओकर बैगन तोरी? ककर बैगन? आइ सब दिन जहाँ बैगन लाबै छलियै, हम हाँ। भरुआ तरुआ बना के अहाँके दै छलियै खाय लागी, आ हम कहै छलियै कि अहाँ खरीद के लाबै छी नहि। आ ई सब देखियौ, ई कथी छै? ई बुढ़वा बुढ़िया हमरा गारि दऽ के झगड़ा कऽ के गेलक हन। ले बजर खसुआ टटी में रात भर हम जाइ छियौ, नहि रहब, नहि आ, रहब सुनू ना तोरा पर। सुनू ना, कथी हम सुनू आब? अहाँ जे कथी पाइ दै बचैया? छलियै ने 200 टका ओकरा हम जुआ खेल लै छलियै तऽ पाकि जाइ छलै घटि, ओ। ओकरे खेत में से आनि के दै। अहाँ टेंशन नहि लिअ। हम नहि टेंशन, हम तोरा से रहबे नहि करबै, आ, टटी सुनू मतलब ना, सुनू ना। जुआ खेलब तऽ हम अहाँके घर में। आ, सुनू कहलियै ना। नहि रहब तऽ नहि रहब, हमरा नहि कुछो सुनाउ, आ, बुझली? सुनू ना। कथी सुनू हम? आप सुनू ना, हे एना नहि खिसेबै हे कनिया। भगवान, केहन भऽ गेलियै अहाँ, जुएरी भंगेरी भऽ गेलियै, हमरा नहि हाँ, पता आइ के बाद छलैया। सुनू ना, आप नहि खेलबै कहियो जुआ, बुझलियै? आब अहाँ नहि खेलबै? आप कहियो नहि खेलबै, हम ऐसन कान भइए पकड़ै नहि छी। सकलै कि अहाँ नहि खेलबै। हम कहलहुँ ने हम कान पकड़ै छी, आइ के बाद हम कहियो जुआ नहि खेलब। आ सुनू ना, हाँ। अब हम जाइ छी कमाइ ले, ठीक छै? हाँ। अब हम चलि जायब दिल्ली कमाइ ले, ठीक छै? अहाँ ठीक घर में रहब आ एनाहिये। नहीं नहीं जुआ तुआ खेलबै। नहीं खेलबै, अब ठीक है, कहियो नहीं चोरी नहीं खेलबै, करबै। नहीं खेलबै। अच्छा ठीक छै, अहाँ बाहर चलि जाउ बुझली, सब हमरा घरे घुसि के गाली दऽ दैया, मारि अबैया। ठीक छै। अहाँ एहन कर्म करै छी, लोक हमरा की कहतै यौ? नहीं नहीं, आप कहियो जीवन में जुआ तुआ नहीं खेलबै। ठीक छै चलू, हम मानि गेली, आब अहाँ नहीं कुछो करबै तऽ हम रहब नीक ठीक से। अहूँ सब जुआ नहीं खेलब आ हमरा जकाँ चोरी नहीं खायब, नहीं तो छेदी काका से देखलियै हम कते मारि खेलियै आ घरो वाली उल्टे हमरा मारलक। ताहि दुआरे अहूँ सब कहियो जीवन में जुआ कहियो नहीं खेलब आ नहि कतौ चोरी करबै। ठीक छै, नमस्कार। एगो बाबू, एगो बाबू कहो, हम कथी कलिया ना, सुना ना, सुना ना, कहै चाहो हमरा बारे से कथी कलिया, कथी कलिया?